हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिला में बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम लहसुनी आम के अचार बना के हम दिखायब बहुत सिंपल तरीका से। और चलू हम बना के देखबै छी। एतऽ हम दूगो आम लेलहुँ, अपना अनुसार कम ज्यादा लऽ सकै छी। और ई आम जे छै से एकदम जुआयल छै, जेना आम पाकऽ लगै छै ने तऽ ओहिसँ पहिले के कच्चा आम छियै। और एतऽ हम दूगो आम से बना के देखा रहल छी। और आम के हम काटि लेलियै, किएक तऽ कोसा गेल छै, एकर जे बिया जे छै एकदम कड़ा छै, तऽ एकर अचार जे छै बहुत बढ़िआँ होइ छै और जल्दी खराब नहि होइ छै। और आमके सावधानी पूर्वक काटि लेबै और बीचमे जे रहै छै ई पपड़ी सब सबके बढ़िआँसँ निकालि लेबै और अपना अनुसार छोट नमहर साइज जेहन पसन्द तेहन काटि लऽ सकै छी। एतऽ हम मीडियम साइजसँ बस एहिमे से हम एकमे से 3 गो निकाललियै, एनाहिए कऽ कऽ पीस काटि लेलियै। अपना अनुसार अगर लम्बा यऽ तऽ लम्बो काटि कऽ राखि सकै छियै। आओर एकरा बढ़िआँसँ 1-2 पानिमे धो कऽ आओर धूपमे 1 से 2 घण्टा तक छोड़ि देबै, जाहिसँ कि पानि बढ़िआँ जकाँ सूखि जेतै। पानि नहि रहक चाही, पानिएसँ खराब भऽ जाइ छै। ई लगभग भऽ गेलै 2 घण्टा आओर धूपमे सूखि गेलै। आब एकरा हम एक बर्तनमे निकालि लेबै आओर एहिमे नमक आओर हल्दी दऽ कऽ बढ़िआँ जकाँ मिला कऽ एकरा हम 10 से 12 घण्टाके लेल एतऽ छोड़ि देबै। आओर दोस्तों, वीडियोके लाइक कऽ लेब आओर चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब आओर लास्ट तक जरूर देख लेब। लगभग 12 घण्टा भऽ गेलै। आब हम देखियौ देख रहल छियै, देखियौ कलर चेंज भऽ गेलै आओर बढ़िआँ जकाँ सीझ गेलै। आओर देखियौ छिलकाके जे छै कलर एकदम चेंज भऽ गेलै। आब एहिमे सँ हम छानि लेबै आओर ई जे पानि छै, एहि पानिके हम फेकबै नहि। और बहुत ही सिंपल और आसान तरीका से दोस्तों हम बना के देखा रहल छी। और ई जे छै आम निकाललियै प्लेटमे चाहे कपड़ामे कोइ भी चीजमे दऽ कऽ, आ देखियौ ई पानिके हम ढाँकि कऽ राखि देबै। और आमके टुकड़ा जे छै एकरा हम लगभग 5 से 6 घंटा तक धूपमे बढ़िआँ जकाँ सुखा लेबै। देखियौ लगभग 6 घंटा हम छोड़ि देलियै और देखियौ कलर चेंज भऽ गेलै और सूखि गेलै। आ एहिके बाद आब हम बनबै लए जा रहल छियै। आब एना जे पानि जे छै नमक हल्दीवला आमके, एहिमे हम मसालाके लेल तैयार कऽ रहल छी। आमके लेल 1 कपके बराबर हम पीला सरसो, रैँची आओर ई जीरा 1 चम्मच, 1 चम्मच सौँफ और मेथी 1 चम्मच, आधा 1 चम्मच से कम कनी हल्का, और 1 चम्मच के बराबर धनिया गोटा और बड़ी इलायची जे काली इलायची कहै छियै, दालचीनी के टुकड़ा और मरीच। एहिमे हम गरम मसाला दऽ कऽ बना रहल छियै। 2 गो लौंग और 1 हरी इलायची और एकरा लगभग हम 1 मिनट तक गरम करबै। ज्यादा हम एकरा भुजबै नहि, जाहिसँ कि एहिमे हल्का सुगन्धी खुशबू आबि जेतै। बस गैस ऑफ कऽ कऽ एकरा हम निकालि लेबै। और दोस्तों, ई हम लहसुनी आमके अचार बना रहल छी, जे ठण्डा मौसम जे होइ छै, जाड़ मौसमके लेल जे खाइमे बढ़िआँ लगै छै लहसुनवला। एहिमे हम 2 गो तीखावला लाल मिर्ची दऽ कऽ एकरा मोटगरे पीस लेलियै। आओर तीखा पसन्द यऽ तऽ सूखल मिरचाइ आओर लऽ सकै छी। आ ई जे पानि छै नमक हल्दीवला, एहिमे जे पिसने छियै मसाला पाउडर, ओ सब मिला देबै बढ़िआँ जकाँ। आओर एहिमे हम नमक दऽ देबै। नमक तऽ पानिसँ छैहे, पानिमे पहिलिएसँ, ओहि अनुसार हम 2 चम्मच आओर नमक दऽ देलियै। हल्दी पाउडर आधा चम्मच दऽ कऽ बढ़िआँ जकाँ मिला देबै। आओर एहिमे हम छोटका चम्मच बराबर 1 चम्मच आदिके पाउडर हम बना कऽ रखने रही, जे सोँठि होइए ओकर पाउडर, आओर काला नमक। एहि सबसँ टेस्ट बढ़िआँ अबै छै अचारमे। दऽ कऽ एकरा हम फूलैके लेल ढकि कऽ लगभग 10 से 15 मिनट तक लेल छोड़ि देबै ढकि कऽ। तब तक एतऽ हम लहसुन छील लेलियै। लगभग 100 से 150 ग्राम तक लहसुन छै। आधा लहसुनके हम मोटगर कुटि लेबै, किएक तऽ लहसुनी अचार बनबै छियै आ जाड़ मौसममे तऽ लहसुन बहुत आदमीके पसन्द अबै छै लहसुनवला। ओहि दुआरे हम लहसुन दऽ कऽ लहसुनी आमके अचार बना कऽ देखा रहल छी बहुत ही सिम्पल तरीकासँ। आब देखियौ मसाला फुलि गेलै आओर जे एहिमे सुखलका जे आमके टुकड़ी छै कटलहा, ओ दऽ कऽ एकरा हम बढ़िआँ जकाँ हम मिला लेबै, जाहिसँ कि मसालामे लटपट भऽ जेतै। आओर दोस्तो, अगर मसाला ज्यादा रखैके यऽ तऽ ज्यादा सरसो रैँची सबके पीस कऽ दऽ सकै छियै। हम एतऽ बस 2 गो आमके बना कऽ देखा रहल छी। एना देखियौ लोहिया गरम भऽ गेल छै। एहिमे लगभग 1 पौआ तक हम तेल दऽ देलियै। आ ई पचफोरन छी, जमाइन, मंगरैल, सौँफ, मेथी आओर जीरा आधा आधा चम्मच छै एहिमे। एहिमे दऽ देलियै। देखियौ एहिमे हल्का गरम भऽ जेतै, एकरा बढ़िआँ जकाँ मिला देबै। तकर बाद एहिमे हम दऽ देबै हींग। हींगसँ अचार खराब नहि अबै छै, टेस्ट बढ़िआँ अबै छै। आओर सबसँ पहिले हम कुटलाहा लहसुन दऽ देलियै, ओहिके बाद सौंसका लहसुन दऽ देलियै आ एकरा बढ़िआँ जकाँ मिला देबै, जाहिसँ कि लहसुनके जे छै पानिवला कच्चापन खतम भऽ जेतै। ओहिके बाद आधा कपके बराबर हम करी पत्ता दऽ देलियै। एहिमे तेजपत्तो दऽ सकै छियै या 4 गो 5 गो सूखल मिरचाइयो। आ करी पत्ता जे हम देलियै से तोड़ि कऽ छाँहमे सुखा लेने छलियै, कच्चा नहि छै करी पत्ता। कच्चो दऽ सकै छियै, लेकिन बढ़िआँ जकाँ भुजा जेबाक चाही। आओर ओहिके बाद मसाला जे हम मिलौने छियै एहिमे आमवला, ओ दऽ कऽ एकरा हम मिला देबै। आओर दोस्तो, बहुत ही टेस्टी बनै छै आओर बहुत कोइ ओना बनेबे करै छथिन, लेकिन सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ बहुत ही सिम्पल तरीकासँ बना कऽ देखा रहल छी। अखन आमके मौसम छै तऽ एहि अनुसार अचार बना सकै छी आओर ई अचार सालो साल तक रहै छै, खराब नहि होइ छै। आओर एहिमे हम 1 चम्मचके बराबर बाउलमे विनेगर दऽ देलियै। विनेगर दऽ कऽ एकरा हम बढ़िआँ जकाँ मिला लेलियै। विनेगरके स्थानपर नीबुओके रस लऽ सकै छी, किएक तऽ ओना खट्टा रहबे करै छै अचार। आओर एहिमे हम 1 चम्मचके बराबर लाल मिर्च पाउडर दऽ देलियै। कोइ भी लाल मिर्च दऽ सकै छियै, कलरवला या तीखावला, अपना तीखा अनुसार जे पसन्द यऽ। देखियौ, धीरे धीरे हल्का हल्का तेल निकलि रहल छै, लेकिन एकरा कनि भूजैमे टाइम लगै छै बनबैमे। लेकिन याद रखैके छै, गैसके जे ताव जे छै से एकदम, गैस या चूल्हा कोइ चीजपर बनबै छी ताव एकदम धीमी रखैके छै। ई कनि आओर सिझतै। कटलियै तऽ हल्का कड़ा छलै आओर भुजैत भुजैत ई आम जे छै अपने आप सिझ जेतै। आओर ध्यान दैके छै, जलैके नहि छै, जलि जेतै तऽ टेस्ट खराब भऽ जेतै। देखियौ, आब ई बढ़िआँ जकाँ सिझ गेलै। आओर दोस्तो, बहुत ही टेस्टी, चटपटी, तीखी, खट्टी अचार बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। देखियौ, आब ई तैयार भऽ गेलै। आब गैसके ऑफ कऽ कऽ हम लगभग 10 मिनटके बाद नीचे उतारि कऽ एकरा हम ढाँकि देलियै ठण्डा होइके लेल। लगभग 2 से 3 घण्टा बाद ठण्डा भऽ जेतै। देखियौ, आओर ऊपरमे तेल आओर छूटऽ लगलै आओर देखियौ, कलरो कते नीक आबि गेलै। आब हम एतऽ बुनियाम लेलियै शीशावला। ओहिके लेल हम एतऽ देलियै एक कलछीमे दालचीनी आर 2 गो लौंग दऽ देलियै आओर एकरा ढाँकि देलियै, जाहिसँ कि हल्का धुआँ औतै। हमरा धुआँके जरूरत छै। आओर देखियौ, एहिमे धुआँ एलै तऽ हम एना कऽ कऽ एहिमे दऽ देलियै से अन्दर धुआँ जेतै ने तऽ जार जे होइए, बुआमके जे नमीपन होइ छै, खतम भऽ जाइ छै आओर अचारोके टेस्ट अबै छै। आओर एहिसँ अचार खराब नहि होइ छै आओर अचारमे फंगस नहि लगै छै। बहुत ही टेस्टी आओर सौंधी सौंधी खुशबू वाली आमके अचार बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर दोस्तों, चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब, लाइक कऽ देबै आओर वीडियोके लास्ट तक जरूर देख लेब। अगर हैत तऽ शेयरो कऽ देबै। फेरो मिलब अगिला वीडियोमे, एक नई रेसिपी लऽ कऽ आयब। Thank you, धन्यवाद।